अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आगे सखी। जे हमर बकरी जे है पार खियाबै छै आ गाब रखबे नहि करै है। ये हमरो बकरी के तऽ उहे हाल है कन देखै छी। खिया खिया के जे है पाल हम परेशान भऽ गेली। चल ना, एक बेर देखा दै छै कन। गे मोना, कैला ओते उताहुल भेल छै? स्थिर रह गे। बतू वाला किधर किधर घर है? लोक सब कहलकै फोचना बुढ़वा के बतू है। ओ तऽ चल ना, ओकरे ओकरे से बहवा लै छी। अच्छा, की नाम ध्यान छी तू अपना बकरी के गे? ये हमर तऽ है मोनालिसा। ए, आ हमर है पाकी हेगरे। पाकी हेगरे? हाँ। की कहियो गे। जहिया से जे है बेचारी के निरहुआ छोड़लक हन तहिया से बौआ ढौआ रहलै हन। आ तू कहै छी जहिया से एकरा पवन सिंह छोड़लक हन मोनालिसा के, तहिया से बुझी गाब नहि धऽ रहल है। दोसर से बियाह कऽ लेलकै, एकरा से प्यार कऽ के आ दोसर से बियाह कऽ लेलकै। चल। आ ठीक है, चलू फोचना बुढ़वा लंग चल। हाँ। यो बाबा, बाबा। की बात? ए, हम बकरी बहुत दिन से अथी भेल है कन, बुझलिए? डिरियाइ है कन, पाल खेतै कन, पाल खेत। बतू कहाँ है? हैया है बतू। कक्का। हाँ। कते रखने छथिन एकरा फीस पाल खियाइ? देखियो, हमर बतू जे है ना, अगर हमर बतू जे पाल देत तो ओकरा 40 रुपया रेट छै। एक बुझलियै? पाल के? हाँ, अगर हमरा बतू से नहीं हेता तो हम देब, हम तो 80 रुपया ले। ए सखी, की बात कर रहले हन? आइ हो काका, तू पाल देबह? तोहर पाल रखता? तोहर शरीर में तो जानो नहीं है कौन। है, हम पाल देबै। केहन केहन बात कर, शरम नहीं लागे है? है, सीवन के जमाना छै, सीवन हमरा पास रखल है अलग अलग बोतू के। ओ फ्रिज वाला सीमन के बारे में कहै छथुन। अगर हाँ। बतू के फल्स चलि जेतै तऽ तू अपन वाला दऽ देबह ना? हाँ। जे सखी, हैं? तऽ पहिले हमरा मोनालिसा डिरिया है कन, एकरा दिबे दे। कक्का। हाँ। बातू के बजाथिन ना। है, साँझ पड़ल जाए, हमरा से हाँ, खाना पीना बनावे के है। तो चलू ना, लऽ चलू ना उधर, हम बजाबै छियै। अरे आ, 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 अरे पवना। पवना ए ना। कलुआ, कलुआ, ए मोनालिसा आ गेलो। ले कलुआ रे बौआ, ले मोनालिसा आ गेलो। ए कलुआ, उ नाराज है कलुआ बेचारा। कैले? किया कि पवन जी जहिया से छोड़ देलकै ना, तहिया से ओकरो मन में दुखी भेल है। एक काम करू, हमर वाला सीवन दऽ दै छियै। तू कथी देबह बुढ़ारी में सीमन? हे, केहन बात कर! ए कक्का। हाँ। की कहै छथिन, फ्रिज वाला सीमन के बारे में नहीं कहियौ। हाँ हाँ बतू के कहियौ जे पाल देतै आ से हमसब घर सबे सकाल जाय। अच्छा, साँझ लाउ। पड़ल जाय, घर वाला लाउ, देखत तऽ ए, मारबो एकर करत। मोनालिसा के नाराज भऽ गेलै। देसी सीमन के बाते कुछ और है, बुझलियै? हाँ हाँ देसी सीमन पड़ै छै तऽ बच्चा होइ छै बलंटगर। हाँ ये हाइब्रिड वाला से तऽ है। हे है। आ फ्रिज वाला देबै तऽ धिया पुता जे है कुपोषित के कमजोर भऽ जेतै। नहि, से तऽ ओकरे सीवन है, बुझलियै? आ तऽ कहियौ ना। रे बौआ कलुआ, अरे ए कलुआ, ए कलुआ, नहीं सुने है के लाओ, हमरे जा पड़त लके। जो काका। हाँ। लिया ने, एकरो दुनू के पाल खियाउ ना। अच्छा, एक काम करू, अहाँ दुनू जाओ घर, हम दुनू के पाल खिया के लाबै छी। है तऽ हम केना बुझबै जे ई पाल खिया खेने है कि देलखिन? नहीं खेने आँय? है? आँय? हमरा ठके के कोशिश करै आ छथिन कहीं की? फलब से भऽ गेलै तब कहीं गाब नहीं रखतै तब? नहीं, फलप से होत? अरे हमर बोतू फलप कऽ सके है, हम देबै उ कहियो नहीं फलप सक, बुझलियै? देखू कक्का, से बात नहीं जानै छियै हम। हमरा आँखि के सामने में बहाउ आ पाल खियाउ, तखने हम पाइ देब। वही ना। केहन बात करै छी अहाँ? विश्वास करू, विश्वास के जमाना छै। आ लोक सब कहै है जखने बकरी पाल खा लै है तऽ ओकरा पोखरी में नहा कऽ आ की कहै छै, कांच करची से पेट में मारे है 3 बेर, 4 बेर, जै बेर मारबी ना तै गो बच्चा होतो। तब जाकऽ ठहरै है। गाभ रखै। आ यहाँ आ बिना मतलब के जे लोक के दयब कहे पाइ भऽ गेलौ, से बात नहि होय वाला। हाँ, सामने में पाल खुआउ। देखै छै डिरिया है कर हमर मोनालिसा। हे, एकरा पाल खियाबे के लिए घर पर लऽ जाय पड़तै। घर पर छै फ्रिज, एतऽ नहि छै। ई बॉल में कतऽ से लेबै हम? आँय, जाउ अहाँ सब, हम घर जाइ छी एकरा लऽ के। पहिले देखियौ, ई तऽ एकटा ई हेबे करे पाल खेथिन। हाँ। पहिले सुस्कारी पारि कऽ अहाँ पहिले जाँच लियौ जे हमर पाल खेतै कि नहि। ये तखनी से ई चढ़े में ध्यान देने है। अर्र तोहर बुझाव नहीं थिरायल होगे, बुझली नी? तोहर नहीं थिरायल, तू बेकारे लड़े। अय राति में तऽ डिरियाइत रहै। ए त डिरियाइ छलो त अभी कहाँ डिरिया? एक हमर काम लग त करू, बोमिया है। अहाँके नहि डिरिया, अहाँ लऽ जाउ घर, काल्हि खुना लायब। एकरा लऽ जाइ छियै, देखै छियै कते भिमिया है। से रुकू रुकू, हम जाँच कऽ देखै छी। उड़ी तुरी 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 तुरी, कहाँ गेलै अहाँके बतू काका? कलुआ, ए कलुआ, लऽ गया, चलि गेल घर। एक काम करू, एकरा हम घरे लऽ जाइ छी, बुझलियै? आ छोड़ू बकरी, छोड़ू, ए पकड़ के पकड़। जेहने ई सुखला बा एक सिलेंडर के, तेहने एकर बतू है। हे, केहन बात करै छी? हम एक सिलेंडर के छी? हे, हमर बतू 2 सिलेंडर के, हम 4 सिलेंडर के। अजमा तऽ अहाँके पाल दू। ए जो बुढ़बा, दिया में तेले नहीं हुआ, पाल खियावे ला चले चल, चल गे चल।